नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। फरार रहल 9 गोटे अभियुक्त के एके दिन नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रशंसा। धनुषा प्रहरी जिला के विभिन्न स्थान से एके दिन में 9 गोटे फरार अभियुक्त सबके नियंत्रण में लेने अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार आइ भिनसरे जिला के विभिन्न स्थान में खोज तलाश करैत विभिन्न मुद्दा के फरार अभियुक्त सबके नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में पड़ल बाद फरार रहल अभियुक्त सबके जिला अदालत धनुषा समक्ष प्रस्तुत कयल गेल अछि। नेकपा एमालेक वरिष्ठ उपाध्यक्ष ईश्वर पोखरेल दलीय प्रणाली के कमजोर बनेबाक कार्य कदापि मान्य नहि हैत जिक्र केने छनि। महोत्तरी के बर्दिवास में आयोजित एकटा कार्यक्रम में सहभागी होबऽ क्रम में जनकपुर धाम में आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ यह जिक्र केने छलनि। झोंक में आबि कऽ कोई नया व्यक्ति जीतल तऽ किछु हेबे करत से नहि अइ। दलीय तंत्र में दल के संगठन आ सिद्धांत महत्व रखैत अछि। ओ कहलनि, जतऽ धरि मूलधार के दल सब अपन कार्य कर शैली में सुधार करऽ पर आवश्यकता रहल जिक्र करैत नेता पोखरेल राजनीतिक दल कोनो निश्चित सिद्धांत निश्चित कार्यक्रम में अगाडि बढ़त, न कि झोंक में कोनो निष्कर्ष में पहुँच कऽ अनुचित हैत तर्क केलनि। अनेक झोंक में आ अनेक झोंक के सामना करैत आयल एमाले पार्टी के संबंध में बजनाइ आवश्यकता नहि रहला सँ नयाँ नयाँ झोंक सबके आ नयाँ नयाँ झोंक आयल पार्टी सबके दलीय तंत्र संबंध में अखन सीखऽ पर आवश्यकता रहल हिनकर कहब छल। 79 सालको प्रतिनिधि सभाको निर्वाचनको परिणाम जुन हो नि, त्यो परिणाममा हामी कहाँ छौँ, एमाले कहाँ छ? एमाले त लोकप्रिय मतको आधारमा पहिलो पार्टी बन्यो, तर सिटको हिसाबले त हामी पहिलो होइनौँ। त्यो त एउटा के भने प्राप्त परिणामभित्र हामीले नयाँ ढङ्गले एउटा इक्वेसन बनाउने सिलसिलामा सरकारमा हामी तोडेका हौँ। अब त्यो भत्किएपछि त हुने कुरै भएन। त्यस कारणले एमाले कमजोर भयो भन्ने खालको कुरै होइन। एमाले जुन ठाउँमा थियो त्यही ठाउँमा छ, होइन? निर्वाचनमा शून्य होइन, उपनिर्वाचनमा एमाले पाएन भन्नुहोस्, तर गुमाएन। एमाले पाएन तर गुमाएन, यो पनि बुझ्नु भयो। किनभने यो तिनै ठाउँमा हामीले जितेको ठाउँ त होइन, होइन? पारा दुईको गठबंधन भीतर आपसी विवाद के कारण गठबंधन समाप्त हैत दावी ओ केलनि। सत्ता के लोभ में निर्माण कयल गेल गठबंधन अधिक दिन टिक नहि सकत हिनकर कथन रहल छल। विपन्न, असहाय आ बेवारिस रोगी सबके निःशुल्क इलाज नहि केने अस्पताल सबके कार्यवाही कर स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। स्वास्थ्य संस्था संचालन संबंधी मापदंड 2077 बमोजिम एहन नागरिक के अनिवार्य निःशुल्क इलाज कर मंत्रालय निर्देशन देलक अछि। मापदंड के दफा 70 के घ अनुसार अस्पताल सब कुल सैया के 10% विपन्न तथा असहाय नागरिक के लेल छुटा कर राखऽ पड़त व्यवस्था रहल अछि। ई सब गोटे के निःशुल्क इलाज कर व्यवस्था समेत अछि तऽ ई मापदंड बमोजिम नहि केने सरकारी, निजी, सामुदायिक अस्पताल, प्रतिष्ठान तथा मेडिकल कॉलेज सबके कार्यवाही के दायरा में आनल जाइत मंत्रालय चेतावनी समेत देलक अछि। राष्ट्रिय सभा बैसार शुक्र दिन धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। बृहस्पति दिन बजायल गेल बैसार विशेष कारणवश या वैशाख 15 गते शुक्र दिन अपराह्न बैस जेहन स्थगित कयल गेल संघीय संसद सचिवालय जानकारी देलक अछि। विशेष कारणवश तोकल गेल दिन आ समय में बैस नहि सकला सँ राष्ट्रिय सभा नियमावली 2075 के नियम 6 के उपनियम 3 बमोजिम अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा शुक्र दिन बैस जेहन निर्धारण केने संघीय संसद के महासचिव डाक्टर भरतराज गौतम जानकारी देने छथि। प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले देश में शान्ति सुरक्षा सुव्यवस्था कायम कर सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। बृहस्पति दिन सिंहदरबार में एमाले नेता सब उप प्रधान एवं गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ के भेंट क कऽ देश के शान्ति सुरक्षा में अत्यंत बड़का चुनौती देखा पड़ल कहैत शान्ति सुरक्षा सुव्यवस्था कायम कर ध्यान आकर्षण कराओल गेल अछि। झापा में पूर्व प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष केपी शर्मा ऊपर आक्रमण के प्रयास भेल आ ई घटना में संलग्न के जल्दी से जल्दी कानूनी दायरा में आन कऽ कार्यवाही कर ध्यान आकर्षण कराओल गेल एमाले नेता राजन भट्टराई जानकारी देलनि। ओ एहन प्रकृति सबके राज्य के दिस सँ स्वयं प्रधानमंत्री प्रोत्साहन कर खोजि रहल देखल गेल हिनकर कहब छल। अहिना काठमाडौँ महानगर वडा नंबर 6 सरस्वती नगर में नीरा पांडे आचार्य के हत्या में संलग्न के नियंत्रण में लेब तदारुकता नहीं देखेला से जल्दी घटना में संलग्न के कार्यवाही के दायरा में आनल सेहो मांग कयल गेल अछि। अखन नागरिक सुरक्षा के महसूस कर नहीं सकला से सरकार रहल महसूस होब नहीं सकल आ सरकार असफल समेत बनैत गेल आरोप लगौने छथि। त्यसमा खास गरी जुन तत्त्वहरूले त्यो गरेका छन् उनीहरूलाई छिटोभन्दा छिटो कानुनी दायरामा ल्याएर कारवाही हुनुपर्छ भन्ने हाम्रो भनाइरहेको छ। सँगै यो प्रक्रिया, यो प्रवृत्तिलाई प्रोत्साहित गर्ने कामहरू राज्यकै तहबाट स्वयं प्रधानमन्त्रीले एउटा संवैधानिक प्रक्रियाबाट, कानुनी प्रक्रियाबाट टुङ्गोमा पुर्याइसकिएको विषयलाई यो विषय त मतलब चाहिँ गर्नु त ठिक रहेनछ भन्ने हिसाबबाट जुन अभिव्यक्तिहरू दिनु हो त्यसले यस खालका कानुन हातमा लिने, संविधान आफ्नो हातमा लिने खाले प्रवृत्तिहरूलाई प्रोत्साहित गरेको छ र सत्तासीन पार्टीकै कार्यकर्ताहरू यस किसिमका गतिविधिमा संलग्न हुनु यो दुःखद कुरा हो। एमाले के नेता शक्ति भेट में मंत्री श्रेष्ठ घटना प्रति सरकार गंभीर रहल आ जल्दी से जल्दी दोषी के कार्यवाही कर प्रतिबद्धता जननी भट्टराई जानकारी देलनि। भट्टराई अपन नेता सबके सुरक्षा के लेल एमाले के बन्ती लागऽ पर स्थिति आयल तऽ ई दुर्भाग्य हैत चेतावनी समेत देने छथि। आब आर्थिक संबंधी समाचार। आइ नेपाली बजार में सोन के दाम घटल त चांदी के दाम स्थिर रहल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन के दाम तोला के 1,09,600 रुपैया रहल त ई दाम काल्हि सँ तोला के 100 रुपैया सँ घटल अछि। तहिना आइ चांदी के दाम स्थिर रहल अछि। काल्हि खन आइ सेहो चांदी तोला के 1,415 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। एसीसी प्रीमियर कप में बृहस्पति दिन कतार के 68 रन से हरबैत नेपाल समूह विजेता बनल अछि। कीर्तिपुर में भेल एहि खेल में नेपाल देने 158 रन के लक्ष्य पछ्यबैत कतार 89 रन मात्र बनाब सकल छल। कतार के सस्ते में ऑल आउट के क्रम में नेपाल के संदीप लामिछाने 5 विकेट लेलनि तऽ एहिमे सोमपाल कामी 3 आ ललित राजवंशी 2 विकेट लेने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः विश्व समाचार लग उपस्थित भेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।